की बात? कहलियै अहाँ फ्रूटी के भौजी छियै? हाँ हम फ्रूटी के भौजी छियै। कैला अहाँ हमरा नहीं चिन्है छी से? नहीं भाभी हम नहीं चिन्है छलियै। एगो बात आजकल अहाँ के ननद बड़ कमाल करी हवा। अहाँ के कहऽ के मतलब अहाँ कहऽ कथी चाहै छियै से साफ साफ कहू न। आये भौजी एगो बात कहू त अहाँ फ्रूटी के नहीं समझाबै छियै? फ्री छोड़ देने छियै कि छोड़ा मर्दावा के पटोगा ऐश करगा? हे जे न से हमरा ननद के बारे में नहीं बाजू। अहाँ कथी देखलियै अहाँ से ना बजै छी यौ? कथी देखलियै अहाँ सुनी चाहै छी नहीं त लू सुनू। एगो बात कहू, हमरा से शादी करबै? आँय अभियो हम अहाँ से बहुते प्रेम करै छी बुझली, अभियो अहाँ के लागि तड़पित रहै छी, अभियो अहाँ फैसला करू हमरा जोरे शादी करबै? हमरा के है देखे वाला, ने भैया है ने भौजी है देखे वाला, तो हम केकरा पर विश्वास करबै? हम आब अहीं पर विश्वास करबै, हम अहीं से शादी करबै। ए से बात है, हमरा तो जानकारिये नहीं छल ग। तब धोछियाही बेटी बियाह करे ले नहीं माने है कि साफ इनकार कर दे है कि त बात है त ई बियाह करे ला कैला मानत फसल होवा दोसर छोरा मर्दावा जोरे ने। भन्ने बौआ एहि बात के जानकारी अहाँ हमरा करवा देलियै, न त हमरा पते न छलै की करे है नहीं करे है बाहर जाए है। त धोछियाही बेटी आब हम नहीं छोड़बै बौआ, बहुते ओकरा हम विश्वास कर चुकलियै, आब नहीं करबै। से भौजी हम त अहाँ के कहि देलियै नै आ समझा लियै अपना ननद के ना कुमारे ने बच्चा खेलाय। केना धोछियाही बेटी कुमारे में बच्चा खेला लेतै? हम होबऽ देबै तब की ओकरा आब हम घर से निकलनाइ मुश्किल कऽ देबै। हम हमरे नाम है बिजली, ओकरा जते छूट देलियै ने ओते ओकर मन बढ़ि गेलै। आब ने ओकरा लगाम कस के राखबै तबे ओकर मन ठीक होतै। ये बौआ अहाँ जाउ, अहाँके बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ बता देलियै हमरा सही टाइम। ठीक है भौजी सम्हार के राखब ननद के। रे पटिया। हाँ इंद्रजीत भैया सुनता कथी बोला कैला रोकला हमरा तू? आयो एहने तोरा बड़ खून बढ़ि गेलौ, बड़ मारि झगड़ा करने फिरैत रहै छियै, आँय इएह सब करऽ पड़ै छै हरदम। तू तोरा के कहि देलको से हम लड़ाई पीट के लिए हो? गाछी में तू कहने लड़ाई पीट केलही, चौक पर बुढ़वा सब बतियाइ छलै ग तऽ हम सुनलियौ तऽ तोरा कहै छियौ, आँय इएह सब करऽ पड़ै छै हरदम। तू एगो बात ई कहत कोई जे हमरा मारतै तऽ हम कथी ओकरा छोड़ि देबै? ओहि सार के तऽ हम मारि के कुत्ती कुत्ती काटि देबै हम। आँय रो दोस्ती में तू कुश्ती करै छी हे? आँय बम बम तोहर दोस्त छलौ ग, दोस्ती यारी छलौ ग, आँय तब तू केला ओकरा जेना लड़ली झगड़ली ग? एगो बात ई कहत बम बम दोस्त है ने तो दोस्त जेहन रहते ने ती कथी हमर बहिन पर नजर गड़ा के रखने रहते ती तोरे बहिन से हम बियाह करबो? आँय दोस्त मत एहन काम करती हूँ। बात कहत बम बम तोरा कथी से खराब नजर आबे है? पढ़ल लिखल है, पैसा वाला है, धन संपत्ति है, सब कुछ है, रोटी जन बियाहे कर लेलकै और खुशी वाला बात नहीं रहो। आ एगो ई बात तू कहत जे तू कहै छौ फ्रूटी जोरे बियाह कर लेती तो खुशी के बात, आयो तोहर मन कथी है कि हम फ्रूटी के जिंदगी बर्बाद कर दिए? उ बम बम हो ने से हमरा जोरे बैठ के दारू पीने सिगरेट पिए उ हरेक नशा करी तो हम ओकरा जोरे केना बियाह करा दी से कहत? पोटिया तू हमरा आगू में बच्चा छै, तू हमरा ते नहीं खेला बुझलिए। बम बम के है नहीं से भरि टोला में भरि गाँव में नाम चले है बुझलिए। आ तू हमरा ते नहीं सिखा, तोरा सबके मोन हो फ्रूटी के हम नेंगरे लड़का से कह दिए बड़ नीक। तो कति नीक आ कति खराब है ने से हमरा आरके मालूम है बुझल। आ ओते बात तू नहीं कह भैया बुझल। अरे पोटिया तू जब पैसा के लोभ ही एते भऽ जेबही हम कहियो सोचने नहीं छलियै कि तू काम भोली जाइके भऽ जेबही। ई सब हमर बात कैला नहीं बुझी, खाली पैसा पैसा भौजी के बात, हम केकरो बात नहीं करी छी। एगो बात ही कहता भैया तू सब एके गो बात के अति कैला सोची छा? उ हमर बहिन है तो हमरा तो फिकरे न है, आ तोर बहिन न है तो तोरा ओकरा पर अति कैला फिकर से कहता? रे पोटिया तू बड़ी बड़का बात बोलली, हमर अपन बहिन वास्तव में नहीं है, तोरे बहिन हो बुझलिए। लेकिन वो कते नीक इंसान है, कते व्यवहारिक लड़की है से हम बुझै छी। आ ओकर जिंदगी जे तू दुनू देवर भौजाइ मिलके बर्बाद कर रहल छी ने, ओहि दुआरे तोरा हम कहै छियौ समझाबै छियौ कि अभी तो समझ, अभी तो बात बुझ, भौजीके बातमे नहीं उड़ बुझलिए, ताहि दुआरे कहै छियौ। हम तोरा गोर लागि के कहै छियौ तू सब ओते बात हमरा से नहीं पूछा, आ जहिया सही टाइम अयती ने तो तोरा आरके अपने मालूम भऽ जतौ। अच्छा ले ठीक है जो, बेसी दिमाग नहीं खराब कर, तू से नहीं गेल छौ उनटे ये रोइ के दिमाग खराब कर, या हमरे कही कि बेसी दिमाग नहीं खराब कर। फ्रूटी या फ्रूटी ये आवाज नहीं पहुंचे यहाँ तक? हाँ भौजी बाहर आओ तो अहाँ करऽ कथी चाहै छी से कहू तो? कहाँ कुछो करऽ चाहै छी हम, कथी कर देली हम अहाँके? आब तू कथी कह देलही? तू तो हमर नाक कटाबे में लागि गेल छी। पूरा टोला में ना हमर इज्जत माट में मिला के धऽ देबी तू। तोरा एक से दिन समझाबै छौ, हमरा बिना पूछो तू कतौ न जो। तू घर से कदम कल बाहर राखै छी गै। अहाँ जाइ छियै बाहर तऽ बड़ बढ़िया, आ हम चलि जाइ छियै बाहर तऽ इज्जत प्रतिष्ठा अहाँके डूबि जाइ है, आ अहाँ जाइ छियै तऽ अहाँके इज्जत ऊपर भऽ जाइ है। निर्लज्जी गै निर्लज्जी, केहन बेशरम हो गेल छी तू गै। आइ गै तोरे जकाँ कोनो छोरा मर्दवा से भेटऽ जाइ छियै? आँय तू कोन छोरा मर्दवा से प्यार करै छै, मोहब्बत करै छै गै? आँय तोरा जते छोड़ि दै छौ तते तोरा मन समकल जाइ है। अहाँके मुँह में आबै है सएह बजऽ लगै छै। हमरे मुँह में आबै है? आँय तोरा एक दिन कहि देन छौ, एहि घर से जे कदम रखी ना तऽ बिना हमरा परमिशन के तऽ सुनै छी कहले ना। आँय आब तोहर बियाह फिक्स भऽ गेल छौ, बुझली ना? हम जतऽ कहै छी जाइ ततऽ जो, जतऽ नहि कहै छी जाइ ना ओ कहने छौ घर में बंद रह, चार दीवार के भीतर में कैद रह, बुझली कि नहि? अहाँ अपना जेने छै तेने दोसरो के मानै छियै। आँय कथी छै हम गै? आँय कथी छै? अभी ने छोड़, मार मार देबै तऽ फेर कहिलो। भौजी कथी भेल एकरा मारै छियै? सब पूछू ना, ई बाहर जा जा के ई कोन कोन गुल खेलाइए से पूछू ना बहिन से। प्रीति कथी कही भौजी? कतऽ गेल छली तू? कहाँ कतऽ गेल छली रे? घरे में छलियै। उ जा के से पतिया छै ताने उ कोन टाइप के नागिन है। अभी जे चप्पल खोल के चप्पलाबऽ लगबै ना तऽ अपने आप सच सच बात बताबऽ लगबी। बम बम के हो? कोन सार हो गए? कोन छोरा से भेटा जाइ छी तू? चुप चुप अभी से कथी गए? ई जे सुधवा मुंह बना के हमरा सामने में खा छी ना, ओते तू सुधवा छी ही नै। जब बुझे गेलियै बम बम दिया तऽ हाँ हम बम बम से प्यार करै छियै। कथी कर लेबै? हमरा मारि देबै? गै थुथुर गै थुथुर, तोरा हिम्मत के तऽ मानऽ पड़लै। बहिन कथी बजैया नहि सुनै छियै? आँय मुड़ी झुका के खा छियै, चूल्हो भर पानी में जाके डूब के मर ना जाओ। हम तो अहाँ के सामने दोसर छोरा मर्दवा से प्यार मोहब्बत करैया। आँय तू कथी बजै छी? आँय तू चुप रह, कुछो नहि बजै छी। हमरा सब चीज था, हम कथी बजै छियै नहि बजै। तू चुप बुझलियै? तू बेसी नहि बाज। तोरा नगरा लड़का जने शादी कर देबी तऽ ओकरे जने कर लेबै। मार दे हमरा, जान से मार दे। तू चाहबे करै छी मर जाय ना तऽ मार ना दुनू कोइ मिल कऽ। माने लोक कहतै ने भाई भौजाई मिल कऽ मारि देलकै। हमी जे बोले भऽ गेलै घर के लिए ना धोछिनिया नहीं तान। तू कथी चाहै छी? कथी चाहै? छोड़ दियौ ना भौजी। कथी चाहै छी? बिजली के मान सम्मान में दाग लगाबा? छोड़ दियौ। दाग लगाबा देबा? हम इज्जत में बुद्धि फिर से कमल छै, बुझली ना? भौजी अहूँ कथी उ दिया मार देबो आ बूटी बूटी काट के ना अंगना में दफना देले तऽ हमरो नाम बिजली नै, बुझली कि ना? हमरा खून सवार भऽ गेल छौ। हम नै सोचले छलियो गै ना दुनिया तू एहन कुकर्मी निकलाबे। जी छोड़ू ना, कथी ओकरा बात में आ जाइ छी? ओकरा दिमाग रहतै तऽ उ थोड़ी ओना करतै। आँय आब हम नै बेसी दिन इंतजार कर हम नै कर सकै छी। एकरा चुपचाप कहियो घर जाके अच्छा कपड़ा लगाबला, हमरा जरे मार्केट जाइला। बियाह के कपड़ा कटा रहल छै, जे लैके मन छौ ना चल सबटा शॉपिंग करियही ना। तू एहि घर के कनिके दिन के मेहमान रहि गेल छी, बुझली ना? चल चुपचाप। हम नै जायब। कथी कनिके दिन के मेहमान लगे रे? अहाँ जे जे कहबै सएह से हेतै। हम नै जायब तऽ नै जायब बाजार। तऽ कथी तू दोसर छोरा जरे कथी रंगरसिया मनेबे आ हम मनाबऽ देबऽ? हम हाथ में हाथ धऽ के बैठल रहू? भौजी अहाँ कैला बजै छी? हम समझा बुझा दै छी ने, अहाँ जाउ ना। तब कहै कि बिना बाप माता के औलादे एहने होइ छै। हमर माता पर नै जाउ, अभी तक कहि दै छियै। चुप रह। चुप तू ओकरे लागल छौ ओने भऽ गेल। माता बाप के बेइज्जत करे तोरा कथी भऽ गेलौ रे? बेइज्जत करी तऽ की भऽ गेलै? बेइज्जत तऽ तू कराबै छी my बाप के, आ उ जे कही से तू केना नहि मानै छी? आँय गे कहलकू ने ती बाजार जाय लागी तऽ जाई ओकरा जोरे। हम नै जेबै। तू है जो ना बाजार, तोरा बड़ शौक लागल हो तऽ तू हे बियाह कर लिहा। गै दीदी सुन ना हमर बात। तोहर बात एकोटा नहि सुनबौ आब। इहो नहि और बात नहीं सुनिया सीधा चल जाए। भौजी भौजी की करू, सारा प्लान आइडिया फेल हो रहा है। हमरा बुझाइए फ्रूटी के भौजी से हमरा अपने भेंट क आ सब बातचीत फाइनल करे पड़तै। फ्रूटी से न होय वाला है कथी डरे एकरा मन में तेते पैस गेल हन। भौजी के देखते बुझाइ छै घुटि जाइत कि की करत। तू बदल गेला ऑटोमेटिक। आयो कतऽ घुसकल जाइ? दूरे रह के बतियो न, कथी भेलो? आइ एते टेंशन में केला छी यौ? कहाँ छी हम टेंशन में? हम कते सन के खुशी छी। हम यहाँ बैठ के की सोचै छलियै? हवा खाइ छी यहाँ बैठ के। हवा कहाँ बही अभी? त जो न कथि करै छै यहाँ न बहै छै आब त जो नी पंखा में रहिए। त हम कला पंखा ने रहू। चलू नीचे निकल जाइ छै पंखा में। एकटा बात कहतब यहाँ कथि करै ले हैं? हम रहै छी कहीं अकेले में बैठल खोजते खोजते चलि अबैत रहै छै कल अइले। यौ अहाँ के नहीं देखै छी त हमर मन नहीं लगैत रहे, अहाँ बात केना नहीं बुझैत रहे? पागल छै के हैं? दिमाग न हो सब दिन आदमी के मूड एके रंग के न रहै छै बुझले। एके चमेटा मारबो न त काने लगबे अभी। चलू न मारू ना मारियो ना मारबो नहीं करिया कहीं के चमेटा देबो। एक नंबर के थुथुर ही हम त अहीं के प्यार ने थुथुर छी। ओ भगवान जकरा हम चाहे छियै से हमरा न चाहिए आ जकरा हम न चाहे छियै वो हमरा पीछे पीछे अभी। भगवान ही ऊपर की करे हती यौ? सब भगवान अति नीचा। तोरा हम गोर लाग के कहै छी। हमरा कला गोर लागै छी अहाँ? हमरा जीवन से पीछा छोड़ दे बुझले। कहियो नहीं मरते दम तक नहीं छोड़ब। ते काम कर ना अभी से डेली खोजते खोजते ना बिहान नहीं है खोजते तो एकरा जहरो ले ले बुझले। हां जहर लेके आइए खा ले आराम से दुनिया छोड़ के हम चल जाए। बात बजी है दिमाग नहीं हवा जहर खाए आय कथी के टेंशन से ना माथा पर हाथ के बैठल छी आय आय बोलबै। हमरा बाघ देखे के मन करियो बाघ देखा देबे हमरा बाघ आय। हां एकरा चक्कर में हम पागल हो जाब। चलो नहीं हम चलते जा जाय छी बाजार देखी जा। कना भोगी है।